अथी करे है भाई तोरी में के तू हमरा माथा चटबे। बेसी ना बजा, कहि देलियै हन। अब झगड़ा करबा मुँह तू सम्हारि के एकटा बजा। गेलै। ई जाने ना छियै लूटी सार घर घुसना है, लेलकै देलकै आ दुनू घर में घुस रहलै। अजीब तरीका, अजीब लीला है घर के, जकर जवाब नहीं है। देखियो ना बेर देख लियो कतऽ एलै, टाइम कते भेलै। दूरा पर बैठ के तमाकू लगबै छी, पेड़ा जोड़ि रहल छी, नाश्ता चाहे भोजन के बेर भेलै, कखन हेतै नहि हेतै एकोटा केओ किया पूछत। बौआ छिया रे कनिया। हाँ बाबू, की कहै छियै? भोजन बना लेलह कि नहि बनेलह? भोजन हम कतऽ से बनेबै बाबू? तरकारियो रहै के चाही ने घर में, से हम भोजन बनेबै। तरकारी नहि छै? कुछो नहि। आ उ छौड़ा कतऽ है घर घुसना? हैया ई हाथ है। सुनै छियै यौ? कथी भेलै? कथी कहै बाबू? कथी भेल हँ? हाँ, कुछो नहि भेलै। टाइम देखै छी कते भेलै? टाइम तऽ देखै छियै 11 बजि गेलै। 11 बजलै तऽ भोजन मुँह ई पेट बंद होय वाला है मुँह। तोरा एना एना रगड़ला से भऽ जेतै कि हाथ पैर चलब ह, बाजार जब ह, तरकारी लाबि कऽ देब ह। रे सर घर घुसना, घर में बैठल बैठल एकर जवाब सुन लिया उनके। आ जहाँ से अहाँ नहि बाजब बुझलह। हम ही बाजै छी जहाँ से। भरि दिन तऽ कामे करे खेत में, आ तऽ कने हाँ, कहै छै तरकारी घर घुसना। लाबऽ। अको घड़ी जाय है घर में से कतौ? खेत में के जाय है? ई नहीं जाय है तऽ के जाय खेत है? में से तऽ हम एलियै करबा के काम। आ ई नहीं जाय कहियो ने। ये गेल टहल के दाने गेलै दाने भाई गेल। तब ओ तऽ जाय है ना। रोपल धान उखाड़ि दिअ सबटा। धान रोपे है कि उखाड़े है रो? तऽ कहै छै सोझा जाय है आ घुमि कऽ चलि आबै है। तऽ धान रोपा गेल तऽ छै तऽ कैला नहि ई भेलो, दुनू आदमी तऽ छी तऽ भोजन की तरकारी रहतै तब ने हेतै खाना, कि ओनाहिते बनि जेतै? तरकारी नहि। घास पात के तरकारी बना दिए। एकोटा आलू नहि छै। आलू नहि हेतै तू कथी करै छलियै? हम कहू कथी करै कथी करै छलियै? छलियै? हाँ? हम घर में सुतल छलियै। सुतल छली तऽ आनि लीता ने। आ तू कतऽ गेल छलह? आँय? आने हम ही आनि कऽ दियौ सब। के आनि कऽ देतै? घर के गार्जियन भेलै अहाँ तऽ के आनि के देतै? अच्छा अच्छा ठीक छै, आब हम एते दूर चल सकब जे हम जायब तरकारी ले। हम तऽ एक बेर फोन करबै तऽ बोरा के बोरा आलू आ साग सब्जी सबटा गिर पड़तै। जा ना फोन फान के छोड़ा ना। हाँ हाँ हम बौआल घुरुआ देखी तू हम मंगबै छियै कि नहि मंगबै छियै। मंगाउ ना तऽ बना के देब, आ नहि मंगेबै तऽ कतऽ से छोड़ देब? दियौ, मंगौतै तऽ खेतै, नहि मंगौतै तऽ अपन भूखले फैं फैं करैत रहतै। हाँ कहने जा चलिए एक बोरा प्याज आ एक बोरा आलू। एक बोरा प्याज एक बोरा आलू। हाँ आ तऽ नहि हुए तऽ 10-15 किलो परवल भेज दियौ, मजबूरी में अखन जे छै से भनसे बंद छै, नहि बुझै छियै। अच्छा, केना केना रेट छै ई सबके यौ? आलू के रेट जे है ना से 14 रुपये है। 14 रुपये? 14 रुपये आलू बिका है। अच्छा अच्छा। आ 50 रुपये परोड़। ठीके छै। लेकिन फोन तू कतऽ लगेल ह? हम तऽ आलू प्याज वाला लए लगलियै। ई आलू प्याज वाला लए फोन नहि लगल छै। तऽ? ई फोन तो गलत नंबर लगा देल ह। है तऽ बिहार तऽ कहलियै ओहिमे 5 रुपया कम कऽ ने दह, लेकिन लाब ना, ने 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 आब। हो तू के छौ, गलत नंबर फोन लगल छै, गलत जगह तू लगा देल ह। फेन से ट्राई कर यौ के देखह। महाराज, ए इएह नंबर छै, हमरा तऽ लिख के देने छल गे, लगा के हम पहिले ट्राई केने छलियै, आब कए बेर के हम लगाउ। एना कहीं केना भेलै, तोरा बेचैके ह कि नहि बेचैके ह? ए, तोरा कहि देले ना हो गलत नंबर ले गेल छ, तू देखो ना चेक कऽ के। कनी हमर बात बुझ भाई, हम चलै वाला लोग नहीं छी ओतेक। की कहै ला चाहै? एक बोरा तू प्याज हमरा भेज दे, एक बोरा आलू आ 10-20 किलो परवल हे तऽ भेज दे। भिंडी ह रामतोरई? हो नहीं भिंडी आ नहीं आ हेतऽ तऽ रामतोरई। कम से कम सौंसका कटहर हमरा ले 2टा भेज दीह। हो हम अपना बाप वाला गाछी में से तोड़ के तोरा कटहर दऽ दियौ, हो केला कपार चाटे छते। तऽ केले ह तऽ एक घोर भेजा ना। हम अपना नाना के बगान में का केला भेज दियौ। एहन कई मनुख भेलै जमन हमरा जरूरी है, उ तऽ एकदम मजाके मजाक में उड़ल जा रहल है बात। है मारे तोरा कहै छै से तू बुझै नहीं छा। हे तोरा से कथी हम मजाक करियो, मरदे मरदे तू लगल छ तखन से के छ तू हो? पाइ कमाइ के मन है कि नहीं? तोरा एतेक चीज मंगा रहल छियै, कहुना हेतै तऽ 500 हमरा में से फायदा हेतै, 1000 रुपया हेतै। ए, तो अपन पाइ तो अपने पास में रख, हमरा ओहन फायदा नहीं चाहिए। तू के छ से बाजऽ पहिले। तखन से बड़ कपार चाटि आय हो, लेतौ। हमरा केओ चिन्ह जाइ छै आवाजे से, बोलिए से। तू नहीं चिन्है छ हमर नाम? नहीं चिन्है छियै। नाम बतबा तऽ के छ तू? हम छी राजलाल। ए हे, तो तू राजलाल काका छ? हाँ। दम मरते नहीं तन। तू आदमी सबके धन चक्कर हो तू बेवकूफ बनबै लए हमरे तू चल देलह अरे तू हमरा चिन्हे नहि हम के छियौ एना किया तू बजै छ आरो के छिया तू रा हे हम छी शंभू सोनाली अभी हम घरे शंभुआ हाँ तोरा नहि मिला कोई बेवकूफ बनबै लए रुक तू हम आबै छियै तोरा घरे अखन हम ए तू हमरा घर आबि के लेने अबा एते चीज तऽ आबा नहि लेने अबा तऽ मंगनी में बकवासी नहि कर हे तोहर कथी गुलामी गछ ने जे तोरा घरे ले लाबे सब चीज तोरा ऊपरे में फोकट में मांगि रहल छिया से कहता नहि तऽ तोरा कथी बुझा रहल छ हैं तोरा कथी बुझा रहल ह आदमी के चिन्हे छ कतऽ फोन लगल ह तू कट कटहर एक घोर ले लाबऽ एक घोर केला ले लाबऽ सौंसके कटहर ले लाबऽ हम लाबि दे कटहर लग अबे रे रे तोरा लाग दिया गेलै ई गप हौ आ तऽ तू एना केला फोन लगा के तू हमरा कपार चाटै छ सब फोन लगा के तोरा कथी कऽ लेलियै हम चाटि लेलियै ग तोहर तऽ कपार तुम तखन मास चाटि गेल खोपड़ी एकदम हम तऽ घर में मन गरमा देने दोसर ई बाहर से आयल ग एहिठाम हमरा दूरा पर आखर खोनल है तोरा घर में मन गरमा देना तऽ कुछो कर देना तऽ तकर तिम की तू हमरे झाड़े छ तू हमरे एकदम से मन गरमा देलक आइ के बाद एहन काम नहि कर कहि दै छी हम तोरा एहन काम आ जान जान परिचित के लोग छाने नहीं है तऽ की भऽ जेतै तू अपन ली तऽ बेनिफिट जे होतै से तऽ से तऽ ना तू कहबऽ प्रेम से तब ने हाँ बुआ शंभू रो हमरा चलल नहि है हमरा घूमल फिरल नहि है टांग में ना है ओ ना है दिक्कत पैसा ले कनि लाबि दो तब लाबि ओना कथी ये जे भेला बच्चा चलऽ वाला हम सब छियै तऽ बैठल बैठल कहलकै कहै छै हमर बेटी पुतोह सब ई बुढ़वा एक सेर के अथी खैनी खाइ छै आ दू दू सेर के बात बजै छै आ बैठल बैठल हट घड़ी फुसरा हट करैत रहै छै तऽ से आ तू केना छा महाराज ने नहि तऽ बड़ जुलुम बात जा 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 दूरा पर जा जा लाबि दिए कतऽ से तोहर गुलामी हम गछने छी जे ले लाबिए तोहर हे तोरा फोकट में कहने छलियै गा अच्छा तोहर गुलामी गछने छी हम गुलामी गछे छै बड़ी अथी भऽ गेल गा तू बड़ा अथी भऽ गेल छ ने चढ़ि बढ़ि के बजै छ उल्टे फोन लगा के फोन लगा के कपार तक से खा गेल हमर बुद्धि चाचा हे तोरा केना बुझाइ छै हाँ, हाँ। तऽ तोरा केना बुझाइ हे तोरा बीच में कहै छी हम हटि तोरा हमरा हम छिपाऊ हो हम तू छी बोला चल लेला बीच में एकरा हम कथी सोच झगड़ा कऽ करै दितियै छै? जाइ हम समझा ले बाऊ के कथी बोलब तोरा हौ हे फोन लगा दे बताओ कथी कर जाए कभी तो कहै छै सौंसका कटहर लगावा कभी तो कहै छै केरे के घर लगावा नहीं है तो 10 किलो आलुए लऽ लिअ 15 किलो नहीं एक कटा तो अहाँ ई हम आलू प्याज बेचै छियै फोन पर तखन से खोपड़ी खा गेल हमरा अरे हमरा प्रेम से पूछै छलियै फोन नंबर देने छलैया कहलकै जखनी तू फोन कऽ देबह राजलाल काका हम भेज देबह हाँ एकरा जे हम फोन लगबै छियै तऽ बड़ी प्रेमसँ गप कऽ लगऽ किछु घड़ी 14 रुपया किलो है हाँ, 15 हाँ, रुपया तऽ एकरा ठकनाइ वाला गप भेलै कि ना ठकनाइ वाला ने जे बाजार में रेट है से हम तोरा बता देले लेकिन तू ओ कतना भाई, ओ। घुमा घुमा के बजै है ई संवाददाता है दरभंगा से ई अथी करे है छिपा ना बड़ बड़ छपाओ हम संवाददाता नहीं छियै तू कथी छ संवाददाता नहीं छ तू आ ने ऊ है बुझलह आलू के रेट घर में सबके मालूम रहे छै कै रुपये बिकाय है तो ओकरा जबरदस्ती के बाद झगड़ा नहीं होता है भाई हाँ गलती भऽ गेलै हमरा से हम बाप कनि दोसर टाइप के बुझलह जा तू ही की करबह देखो तऽ कते कते नीक से तू बात विचार केला बजै छ आ कनि तखन से गड़बड़ खोपड़ी खा गेल हमरा जाओ यहाँ जाओ बड़ी नीक से रसगुल्ला तोरा मुंह में चलि आ गेलौ तोरा मुंह से पानि तोरा चुबै है चलि गेलौ बापे में जाओ ने जाओ ने ई बुढ़वा के त हम तखन से कहै छली तरकारी लगा भेज पठे हे तोरी माय के कथी हमर माय के कथी लाज शरम नहीं होय है गारि केला पड़ै छै गाड़ नहीं पड़ियौ तोरा कल सब्जी लेला तऽ तू आकाशवाणी में फोन लगा देलह सब्जी तऽ हम कहलियै तखनिए फोन केलियै ओकरा कहक चाही कि हम नहि छी सब्जी वाला हाँ ऑनलाइन के जमाना है फोन करके के अहाँ के घर में चले कुंटल के कुंटल तरकारी सब एक गोरे हमरा बूढ़ पुरानिया देख के मोबाइल देलक कहलियै ट्राई करै छियै ओना केना के ओहि छुतहर वाला धऽ लेलकै जे हमरा एहि घर में ओहि सबटा काम बिगाड़ि देलक तऽ नहि देखै छह तऽ ककरो कहबह नंबर डालि देतह तब ने बात करतह आ जकरा तकरा लग फोन कऽ के कहलकै सब्जी लेबै लए तऽ तू ऑनलाइन बोलू हम आब भऽ गेलियै ऑनलाइन मोबाइल चलबै वाला बुढ़वा यो हमरा तऽ आचर लगे हमरा तरकारी कहली लऽ के आवेला तऽ ई कने के जाके फोने पर बात करे लगले तरकारी लऽ के आ कहि कऽ अगर तोरी माय के तू हमरा माथा चटबे बेसी नहि बजा कहि देलियै हन अब झगड़ा करबा मुँह तू सम्हारि के एकटा बजा। गेलै तू झगड़ा करबा है बुढ़वा बेसी नहि बाजू कहि देलियै सुनै छी कि ना कथी सुनते हो अब बेसी बजे तऽ मुँह में हुराठी दे देब ठीके तऽ कहै है तोरा सब्जी लाबै लए कहलका कि फोन लगबै लए कहलका ओ कोनो खराब नहि कहै छै ई नीक बुझाय हो तोरा कथी नीके तऽ बुझाय है कथी तोरी बुझाय माय के कहलियै तऽ गाली गाड़ पढ़ देलकै सुनो ने हमरो बात बुझबे ने करै छह तू कह तू हमरा कह चल हम या, सुनैत चल रहब अपना घर में आई बुढ़ा खत्म नहीं देबै करो खाए बात अपना चूरे तूरे खा के भूख रहिए, लागल चलू। है तामस हमरा तऽ तै चलू। चीज के है भूख लगल है तो जाके खेबै कि बना के खाओगे अपने हमरा नहीं दे बना के आब चूड़ा दिया फेंक लेब हाँ तऽ हमरा कुछ नहीं दे पड़ते बेसी नहीं बाजू कुछ नहीं देबै आब अपने बनेते खेते लूटी लूटी ई जाने ना छियै लूटी सब तऽ ठोर डाकि देत लूटी अरे बाप रे बाप, एक कनीटा बात के तिल के तार बढ़ा देलके आ दोनों प्राणी सुट रहा। ई सार घर घुसना है, लेलकै देलकै आ दोनों घर में घुस रहले। अब हम मरि जियो तैयो ने निकलते वो नहीं। अब काल्हि भिन सारा निकले है ताले गुम सेर जी है, यही में महक जी है, मरि जी है। जाइ छियै आब हम देखै ला दलान पर। हमरा ला है माल जाल दुनियादारी, एकरा कोनो जरूरी है? एहन बेटा सब बेटे रही हम।